छै ने हर जगह। एकदम जतऽ लए जा सकै छी अहाँ। रामपुर यादव। रामपुर यादव। तऽ अपने ई टेंट जे छै, टेंट के ऑनर छै ने? अपने छै। ई टेंट 2 दिन लगतै और 2 दिन लगत। हँ, 2 दिन आ लागि जेतै। पूजा कए गो छै? पूजा अहाँके 26 गते। अपने सब अखन देख रहल छै, अखुनका मौसम जे छै भोरके कनि ठंडा लगै छै, साँझके कनि ठंडा लगै छै, और जे छै 9 बजेके बाद जे छै फेर ओते ठंडा नहि कहऽ पड़तै, गर्मिए रूपसँ रहै छै। आइ काल्हि राज बिराज दिसन बेसी चर्चामे छै जे दसैँ तऽ बीत गेलै आ एकर बादमे जे छै दसैँके बादमे जे छै लक्ष्मी पूजा होइ छै, छठ पूजा होइ छै। छठ पर्व अपने सब जानिते छै। तऽ लक्ष्मी पूजाके तैयारी देखायब जे केहन भव्य रूपसँ भए रहल छै, कते लगनसँ भए रहल छै जे अखन लक्ष्मी पूजाके तैयारीवला दृश्य देखायब। तऽ अपने सबके हम कैमरा घुमा कऽ देखा रहल छी जे देख सकै छियै जे टेंट लागि गेल छै। टेंट के देख सकै छियै अपने। तैयारी में भए रहल छै अखन। देख सकै छियै। अपने के नाम कथी भेलै? रामपुर यादव। रामपुर यादव। तऽ अपने ई टेंट जे छै, टेंट के ऑनर छै ने? अपने छै। ई टेंट 2 दिन लगतै और 2 दिन लगत। हँ, 2 दिन आ लागि जेतै। पूजा कए गते छै? पूजा अहाँके 26 गते। 26 गते पूजा, यहाँ आबै वाला 26 गते। जी जी। तऽ ई जे छै अपन टेंट केहन तरीका से चलि रहल देख छै? रहल छै ने, देखू ने भैया। गाम घर बाजार शहर सगठे लागै छै ने हर जगह। एकदम जतऽ लए जा सकै छी अहाँ। तऽ मूर्ति एहिमे जे छै पूजा जे छै मूर्ति एहिमे जे छै कते मूर्ति, कएटा मूर्ति यऽ? एहिमे देख सकै छी 8-9 टा हेतै। ई 8-9 टा। आ पूजा कए गते? लक्ष्मी 26 पूजा। गते। भरदुतिया तऽ लिख रहै छै ने अपना सबके जे तीन चारि अखन दिन, तीन भरदुतिया चारि दिन छै। रहत मेला। हँ, 3-4 दिन मेला रहत रमत। इएह छै लक्ष्मी पूजाके अपना आरके हिन्दू पर्व छै ने। हँ। सब मिलजुल के एकदम बढ़िआँसँ मनायल जाइ छै धूमधाम के साथ। तऽ देख सकै छी अपने सब जे कते बड़का टेंट लागल छै, पंडाल छै, देख सकै छियै। और जे छै देख सकै छियै साइडमे मंदिर बनि रहल छै आ मूर्तिके बहुत नजदीक आबि गेल छै। और जे छै पूजो बहुत नजदीक आबि गेल छै। रंग पेंटके काम चालू छै मूर्तिमे। आ टेंटो जे छै कहऽ पड़लै लगिचाले छै। तऽ देखबै छी अहाँ सबके जे मूर्ति एहिमे जे छै केहन तरीकासँ बनि रहल छै। तऽ अपने सब देख सकै छियै अखन।